अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अहाँ सब किया चिन्तामे छी? 26 तारीखके नाग पञ्चमी छै। अपने सबके पूरा पता लगाकऽ तखन कहलहुँ हँ। कोनो मोनमे ई नहि राखब, शक नहि राखब। 26 तारीखसँ छै से नाग पञ्चमी। अहाँ सब बैसब आ 7 तारीखके अहाँके तृतीया छै। एहिबेर कमे पूजा छै, 12 पूजा छै, 13 दिनपर सङ्ग खतम छै। ताहि लऽ कऽ अहाँ सब कोनो मोनमे नहि राखू ई बातके दुगदुगी जे 25 तारीखसँ नहि, 25सँ नहि छै। पूर्णिमा जहन 21 तारीखके छै, 5 दिनके बाद होइ छै, तऽ 21के छै तऽ 22सँ जोड़बै ने। 22, 23, 24, 25, 26, 5 दिन होइ छै ने 26 तारीखके। तऽ 26 तारीखसँ अहाँके नाग पञ्चमी शुरू छै। 26 तारीखके नाग पञ्चमी लोक मनेबो करतै। एम्हरोके लोक जे छै सेहो 26 तारीखके अपन पाबनि करथिन आ मनेथिन। अहाँके 21 तारीखके छै पूर्णिमा, तऽ 22के संक्रान्तिओवाली करथिन तऽ आ चाहे पूर्णिमोवाली करथिन, तऽ से सोमवारी सेहो हेतै 22 तारीखसँ। तऽ तहिना 26 तारीखसँ अहाँ सबके अइ मधुश्रावणी पञ्चमी। एहिमे कोनो मोनमे शङ्का नहि राखब, कोनो शङ्काके कोनो बाते नहि छै। 26 तारीखसँ शुरू छै, 7 तारीखके निस्तार छै। तऽ ताहि दुआरे एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। कोनो कमेन्ट हैत, कोनो चीज कहऽ पूछल हैत, तऽ हमरासँ अहाँ पूछि सकै छी, तकर वीडियो बनाकऽ भेज देब। आ नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।